मिथिलाक ऐतिहासिक धरोहरिक श्रृंखला में आइ अपने लोकनि के मधुबनी जिलाक पौराणिक, ऐतिहासिक आ सांस्कृतिक धरोहरि सँ अवगत करा रहल छी। महाकवि विद्यापतिक जन्मस्थली बिस्फी, कालिदास के ज्ञान देनिहारि उच्चैठक छिन्नमस्तिका भगवती, शिवनगरक गांडीवेश्वर स्थान आ रहिका लग बाबा कपिलेश्वर स्थान, तहिना मंगरौनीक प्रसिद्ध बुढ़िया माईक स्थान आ एकादश रुद्रक नाम शामिल अछि। राजा बलिक बलिराजगढ़, वाचस्पति मिश्रक जन्मस्थली आ कविश्वर चंदा झाक सासुर अंधरा ठारही आ ओहिठामक जगजियार परमेश्वरी मंदिर सेहो ऐतिहासिकताक प्रमाण दैत अछि। तहिना पैटघाट लोहना सँ सटले बाबा विदेश्वर स्थान आ ओहि सँ सटले पट्टी टोल कोठियाक बाबा भैरव मंदिर, महरैल गाम लग कमला नदी कंदर्पी घाट में गज आ ग्राहक बीच भेल ऐतिहासिक लड़ाईक प्रमाण सेहो भेटैत अछि। तहिना मधेपुरक वाणेश्वर महादेव आ सटले पचही गाम अवस्थित मां चामुंडाक स्थान, फुलहर गामक गिरजा स्थान आ कलना गामक कल्याणेश्वर महादेव, तहिना भारत नेपाल बॉर्डर सँ सटले हरिणे गाम में जमुनी आ बेलनोती नदीक संगम ऐतिहासिकताक प्रमाण दैत अछि। कोइलखक प्रसिद्ध मां भद्रकाली मंदिर महामहो मदन उपाध्यायक वंशज चित्रधर उपाध्याय द्वारा मैलाम में स्थापित बाबा नृसिंहक स्थान आ हुनके पोखरिक निमित्त भेल चातुश्चरण यज्ञ में सूर्य के बन्हबाक सेहो प्रमाण भेटैत अछि। ओहि सँ सटले भटसिमर में बाबा नीलमणिक स्थान आ कुमारिल भट्टक डीह सेहो भेटैत अछि। भगवानपुरक प्रसिद्ध मालजालक हाट आ सटले केतकी पूर्णिमाक अवसर पर पिपरा घाट में लगैवला मेला, तहिना सतघाराक मैया गहबर आ देवहार अवस्थित बाबा मुक्तेश्वर नाथक दरबार सेहो अपना आप में अद्भुत अछि। डोखर स्थान नाम सँ प्रसिद्ध राजराजेश्वरी आ भुवनेश्वरी मंदिर, विश्व प्रसिद्ध सौराठ सभा जतऽ सैकड़ों बरख सँ वैवाहिक संबंध हेतु वर पक्ष आ कन्या पक्षक जुटानी होइत आबि रहल अछि। भवानीपुर अवस्थित बाबा उग्रनाथक उगना धाम, जाहिठामक चंद्रकूप में निर्मल गंगाजल हेबाक प्रमाण एखनो भेटैत अछि। राजनगरक ऐतिहासिक राजकिला जे प्रायः ध्वस्त भऽ गेल अछि, तैयो एहिठामक ऐतिहासिक कलाकृत दिखते बनैत अछि। राजनगर सँ सटले सिमरीक बाबा भूतनाथक मंदिर, तहिना मदना गामक चर्चित मदनेश्वर स्थान सेहो अपना आप में अद्भुत अछि। विशौल, जतऽ सीता स्वयंवरक समय राजा जनक महर्षि विश्वामित्रक विश्राम करबाक व्यवस्था केने छलाह, ओहो कुटी अद्भुत अछि। जमथरिक गौरीशंकर मंदिर, झंझारपुरक सूर्यधाम, सीरध्वज जनकक पूर्व द्वार पर विराजमान शिलानाथ, जे आब शिलानाथ गाम में अवस्थित अछि, तहिना एहि क्षेत्रक ददरी जगवनक विभाण्डक आश्रम, जतऽ विभाण्डक मुनिक कुटी छलनि, जयनगर लग श्री कुपेश्वर मंदिर, तहिना महादेव मठ लग शुक्रेश्वरी भगवती, बाबूबरही प्रखंडक सर्रा छजनाक बीच पाँचम छठम शताब्दीक अवतरी पुरुष राजा सलहेसक डीहक सेहो प्रमाण भेटैत अछि। सरिसवक अयाची मिश्रक डीह आ चमनिया पोखरिक हिस्सा के नहि जनैत अछि। तहिना मां सिद्धेश्वरी स्थान आ सूर्यमूर्ति सवास सेहो ऐतिहासिकताक प्रमाण दैत अछि। ऐतिहासिक मिथिला पेंटिंग सँ सजल मधुबनी रेलवे स्टेशन, मधुबनीक प्रसिद्ध काली मंदिर आ गंगा सागर पोखरि जे कतेको मैथिल वैवाहिक संबंधक साक्षी बनल अछि, तहिना पुलिस लाइन अवस्थित पूर्णा काली मंदिर, अकौर स्थित दुर्गा मंदिर, कलिकापुरक काली मंदिर ऐतिहासिकताक प्रमाण दैत अछि। जितवारपुर, रांटी आ राजनगर सिमरी जाहिठाम सँ मिथिला पेंटिंग विश्वविख्यात भेल अछि। एकरा संग संग मधुबनीक कतेको एहन स्थान अछि जे दार्शनिक एवं ऐतिहासिक रूपे अपन अलग पहचान रखैत अछि। उम्मीद अछि जे मधुबनी जिलाक ई संक्षिप्त ऐतिहासिक, पौराणिक आ सांस्कृतिक